सार बेटी फेनो नहीं है घर में आई। की कहू, आई मौगी से हम बड़ परेशान छी। एक तो हम छी हाइट के छोट आ बहु मिलले तार गाछ टा के। केना झेले छी हम से हमरे पता चले है। मौगी के कहै छियै रह घर में, तऽ मौगी जाय घर से बाहर टंडेली मारा। एकोटा बात हमर नहीं माने है। जे करते घर में से मौगिए करते। हमर तऽ जुइत चलबे नहीं करे, आब की करू। भगवान लदक एगो हमरा बेटी देला, सोचली बेटी के बियाह धूमधाम से करब। अगुआ में जब हम लड़का देख तो मौगी हमरा नहीं चाह दिलके। कहलके ए मर्दाबा ए तू कत चल ले, तू रह घर में आ हम जाइ छियौ लड़का देख। मरबै ई कोन बात भेलै। मौगी भऽ के गेलै लड़का देखै ले आ मर्दाबा के घर में बैठा देलकै। की कहियौ, बड़ टेंशन हमरा। आइ जे औतै सार बेटी ओकरा टंगड़ी तोड़ने बिना छोड़बै नहीं। कलकतिया वाली ए गई कत्ता मर गेलै गई। बाप रे बाप, बाप मर गेल। ओ तऽ कहला बाप बाप डिरिया छै। सार बेटी हमर बाप कहला वाला रे वाला कहला मारै छै हमरा। मारतौ नहीं, आरती देखेतौ। जान तऽ ज्ञान काम कर ना। आगे सब दिन नवारिया रहि गेलै, नया से मारि खाइत खाइत थुथुर भेल छी, मोटायल नहि छी, देह फूलि गेल मसरुआ के मारि खाइत खाइत। देह फूलि गेलौ? ओना कैला मारै छी, सारा पारा जकाँ ढहा ढही करै छी। तोरा सार बेटी कहै छौ रह घर में, तऽ तू घर से बाहर कतऽ टंडेली मारै छी? आइ कतऽ हम नवकनिया छै जे घोघ तानि कऽ बैठू। आर मोर की वाला कहै के बेटी भेल जमाइ भेल आबो ने टोला पड़ोसा ने घुमू गए। हाँ। कनिका गेल छलिया टोला में बौआ अयला बतिया अयला, नहीं जे जबै आबो तऽ मरबे तऽ के काना यात। ए तू हमरा मारे तक देखे देखी सार या कते हाथ बहसल रहौ रे मर। तऽ बहसल रहतै नहीं। गे दीदी गई अपना पसीन से साड़ियो के कलर नहीं हम कीन सकै छी। हरियरका कते चिकन लगै छलैया। ई मरकी वाला जेहने कुर्ता लेतो तेहने हमरा ला साड़ी आनि कऽ धऽ देतो। देख ने बुझा ना छठिहार पूज के एलियै। ए छठिहार पूज के वाली कहि के मैचिंग मैचिंग पहनने छियै। तऽ मैचिंग में ओते मारि कैला मारै छै से पहिले कह। मारै गई एकरा आइया सँ नहि दीदी हे नवारिये सँ बियाह कऽ कऽ जे एलियै गई दैया गई एकर मतारि संगे हमरा पटै नहि। हाँ। 10 आदमी के आश्रम रह, कनिका तेल बेसी नहि देबै तऽ भुजिया नहि एना चोत जकाँ भऽ जेतै, कनिका तेल धरा जाय। हाँ। आ बुढ़िया छाती पीटा दैबा रे दैबा हमरा बेटा के बिलटा देत। हम कहलियै बेटा के हम नहि बिलटेने छी, 10 गो जनमै नहि छी तैं बिलटल छी। वही पर मुँह लगा ली। ई मरकी वाला कहर ने फुलाय पट दबर चूल्ही पर लात दे कोठी पर चढ़ि जाय, पबै तऽ नहीं है, कनपट्टा में मारे छरैप कऽ। आ तहिया से एकरा आदत बिगड़ि गेलै। पति के परमेश्वर की मानि लेलियै, ई परमेश्वर तऽ हमरा मारऽ पर लागल है। तऽ कथी मारतौ नहीं? कहि दैया आइया। हाँ। बाबा के सारा पर चढ़ि गेली। हेन मौगी देख। कथी देख? सब दिन का यहाँ के जुइत नहीं रहत से कहि दै छी। सुन ना। कथी? या ना तो से एगो पर्सनल बात करे के है। या कैला हम जाओ, हम नहीं जाए, हमरा छै दीदी सबसे बतिया। ए भाई के प्यार मोहब्बत वाला बात करे के है। अहाँ के बात हम करब। या ना कहे, कहे I love you darling, या ना, मुआ। दौड़ रे गानी वाला रे सबके जनाबै छी जे बड़े प्यार करै तोरा कहै छी तऽ कैला ने बात बुझै छी, ऐसा या ना। देखू हे बूढ़ के शरीर भेल बुझलियै। हाँ। आब जवाना मारै छी, ठेहुना दर्द करैया, डाँड़ दुखाइया। हाँ। अहीं केना इलाज करबऽ पड़ैया? उ तऽ करबऽ पड़ै है। हाँ, कह। हमर बात सुन। कह। आइ के मौगी। अस्थिर से बाजू ना, हगा जाए। तऽ धोती खिचिए तू ही ने। हाँ, कह। कहलियै, हाँ। ये नाच घर दुआर खुजले छोड़ के उड़ जे मारै छी, कोनो चोरवा जे सामान जे चोरी कऽ के जेतै तऽ तू आय। रे गाड़ी वाला रे। गजैया से अयली बियाह कऽ कऽ मरकी वाला कहियो प्यार से कहिते ले गे मौगी खाय ला दै छियौ थप। ए भाई, ए, कुर्सिया तोड़ देबो देह पर। साई फा के हम देबो खाइ ले। मार बे। प्यार से। मार बे। तऽ मारतौ नहि। मार। मार जते मार ये बात खाली सोच ले, सोच ले तो कौन बात सोच ले, कौन बात ये मार मार ले है कहुना बर्दाश्त के लिए हठा कठा। हाँ आ धोखो सा जे छाती पर जाकर बैठ जेबा त परनमा छूट जतौ। तब सुन ले मोगी, हमहू दिमाग चला के रखने रहबै। कथी ससबा त उड़ जाए त छाती पर बैठब त छाती पर चक्कू धके रहबै सुतल। गे गे बन बिलार नहीं मरे है या नहीं केकरो रास्ता छोड़े है। तोरा बुझल रहतो जे आइ सुतते जे चक्कू तानि के बैठल रहबे। कहि देलही ने हर हमेशा ताइने के सुतल रहबू। अहाँ जे कहै छी घर ने बैठला, हाँ एगो बात कहै छी। कहू ना। आब हम तऽ बूढ़ सूढ़ भेली ना, हो बा। उमर हमर भेल ना। रो बही के तू अभी ते बूढ़ भ गेला गाय। तऽ आब कहिया होत? एगो बात कह मोगी। कथी? तोरा जे गोलगप्पा जे भेटल छलो, हाँ कहि देलकौ काकी तऽ खाली काकी नहीं कहै कैला कहते ये गे दीदी गे धाकरे सन के मर्दबा। आँय बुझलियै गाँव ने हमरा काकी दाइ सब रंग के पोता पोती है। आँय गे चौक चौराहा पर जाइ छी कनिका सजि धजि लै छी तऽ कनिका जवान बुझाइ छी। सरधुआ भेटल बाजार पर हमरा कहैया काकी काकी, तऽ हम कहैया बौआ ये काकी छी गाँव में कहब ना, अखनी शहर में आयल छी कनिका भौजी कहू ना जे मन ललसाय, हमहूँ जवान छी। वे मसरुआ एकरा झगड़ा लगा देलकै वही बिखे मारै। अच्छा से बात। हाँ बात करैया झूठो भौजी आय गाय दैया ये हाँ पागल कुत्ता कटलक बहू के क्या कहै है भौजी? जब बहू सुनबे करतै तऽ कहै में हमरा कुन लाज। निर्लज्जा कहीं। ये भौजी हाँ या बउआ साठ मुँह में लाठी कऽ देबै। साठ के भौजी कहै छै मन लगे मन। एको कुब्बी लगतै तऽ खसतै धाँइ दबर हड्डी गुड्डी सब छिटकि जेतै। आटा जे पकै है गाछ ने फटाक सनी उठे तेना उठबै रे मसरुआ। बात नहीं बुझैया अपन कारण जे कहि देबो ना तऽ गौआ लोक थुकतौ रे थुकतौ। कोन कारण? कहि दिया। कहि दही। गे देखा ने बूढ़ हो लेकिन दिमाग है बच्चे के। कहिए बूढ़ आ बच्चा एके होइ है से मसरुआ के बच्चा वाला दिमाग भऽ गेल है। आँय गे 8 बजे राति ने केकरा घर ने के सुति रहै है गे? 8 बजे 7 बजे यत आ कहतो गे गेला के भूख लागल खायब खायब। आ जाबा छिपायन का भात रोटी देबै ताबत काल तक टांग चदरिया परे रहो गोधनौटे नहि आबि कऽ सुति रहै। हाँ कल की राति एहिना भेलै तऽ हम की कहलियै गदिया के उठायब तैयो मारत, नहि उठेबै तैयो मारत। तऽ हम ओ एकरे पट दबर धोती रे हाथ घुसिएलियै आ जेना बच्चाके गैर तर लऽ कऽ लऽ जाइ है तहिना उठा कऽ ओछाइन पर धऽ देली। वही लागी हमरा तकने फिरै है जे हमरा कोरा लेले हमरा भैया देखने होते तऽ कहते बहु लेलकै कोरा। अपन आदत नहि सुधारैया हमरा कहैया। तू कहै ले की चाहै छी? कहि दिया। हाँ कहि दही। लाज तऽ नहीं होता। कथी के लाज? अच्छा ठीक है ले सुनिएगा सुनही। तसैया कने ध्यान से सुनिया ही। तसैया लैका नियन सूत जाला कोरा में। कने ध्यान से। तसैया लैका नियन सूत जाला कोरा में दिया के अजोरा में। तसैया लैका नियन सूत जाला कोरा में। तसैया लैका नियन सूत जाला कोरा में दिया के अजोरा में। तसैया लैका नियन सूत जाला कोरा में दिया के अजोरा में। गे मौगी गे केहन भगला गे? केहन नहीं भेली तो बेटा बेटी जकाँ कैले हमरा संग देखते के ताई के केना बेइज्जती करै छी सबके सामने में? सुनही गे मरद के देखी बहू के थुरल के तो ओकरा इज्जत बढ़ल या एकरा कहि देली तऽ खबखबा कऽ लगै। आ सुतई के बेरिया हमरा अचरा के ओढ़ेली। सुतई के बेरिया हमरा अचरा के ओढ़ेली। आ ओढ़ना बिछौना अपना लात से बटोरेले। ओढ़ना बिछौना अपना लात से बटोरेले। केतनो केतनो दूधवा पियाई भर कटोरा में, त केतनो दूधवा पियाई भर कटोरा में, दिया के अजोरा में त सैया लइका नियन सूत जाला कोरा में, दिया के अजोरा में। भागलौ। कथी भऽ गेल? आय मन के ठंडा मिल गेलौ। रे मन के ठंडा जाबत मरब नहि ताबत नहि होत। हाँ हमरा तऽ करमे में लिखायल रहै, देखै छी कतौ जे जेतौ आ गोर दुखेतौ एतटा कुबरी वाला गोर तऽ पट दबार कोरा ने छड़पि जेतौ, बुझलै? आ सैया मिले लड़कैया में का करू, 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 सैया मिले लड़कैया में का करू। देखी।